दैया दैया के पूरा हाथ कठुआ गेलै बाबा ओ कते जाड़ है के कते जाड़ है गे गे हाथ बुझाइ छै बरफ भऽ गेल ओ तऽ हमर घरवला हमरा एते निमन स्वेटर आनि देलक जे जान बचल हबे कते सुन्दर है ने हे ई रंग हमरा पर बड्ड जँचै है हँ ओ बुझी ने हमर पसन्द ताहि दुआरे तऽ एहि रंगके स्वेटर आनि देलकै यऽ गतैया के कैला ई दिनकर बाबा एते पिता गेल है एते शीतलहरी कऽ देने है तो बुझाइए हम कि मारि देती लोकके हे जकरा लग कपड़ा नहि होतै केना दिन गुजर कटी होतै हमरा सबके तऽ चारि गो हबे तऽ पेन्ह लै छी आ जकरा भगवान एगो दूगो देने रहै छै केहनो गुजर कऽ ली होतै कथी करै होतै घूर धुआँ करै होतै आगि तपै होतै एहने दिन कटै होतै केहनो तऽ समय कटबे करतै ने मुदा भगवानोके एते शीतलहरी नहि करऽके चाही 8 दिन से लोकके मारि देने है इतना मुँह नहि रौदाके देखै नहि बा कतैया कतैया गे के रहतै ई हवामे दर्जो जाइ छी सिरकमे घुसिया जाइ घरमे कते जाड़ है बाप रे बाप की होती है जाड़ में कहीं आग ले जा हाँ, बैठत ना। आगे खोजे छली बाप रे बाप देखो ना पानी कते जाड़ होइया कपड़ा लत्ता मोटगर पेन्हब तऽ नहि होयत हे ई की कहियो ई मोटरी में हमर बेटा वाला धैल छलैया तऽ सरफ में हम खींच का तब पेन लेलियै ओहि दिन आइ 10 दिन भेलो पेन्हला आ पुतोहु नहि कीन दिअ पुतोहुके देखलियै मोटका मोटका स्वेटर पेन्हने हे उ तऽ चिकन फट्टी है तऽ उ अपने पेनते कि हमरा देतै तऽ पलिया तऽ कते बढ़िआँ आबे कीन देब ए उ कीन देतै कहाँ दोनी हमरा देख के उ कथी से कथी करै छै आ उ हमरा कीन देतै ई तऽ कहिया कतऽ हमर बेटी छोड़ि गेलै आ ओढ़ै छै ओहि रातिके कथी कहिया कतऽ अपने खेना सिरक नहि सिरक नहि भरा दे राति के सिरक भरा देतै ओ अपने तर में है एते मोट के ऊपर से है कथी कथी है हमरा कुछो नहीं हम तक पोरा बिछैने छी ओढ़ै छी कथी गदेला है हम अपने सीने छी कि कहिया कतऽ एतने मोट के है आ उ जाड़ जे लगैत रहै छै तऽ ओहिमे कपैत रहै छी तऽ खने खर के आइ खने कथू आगो नहि भेटैत रहै छै रातिके एते आत्मा कलपैत रहैया से की कहियो आब जरनो काठी नहि बेसी रही से लोक आगि करतै हँ कतहु नहि भेटतै आ ओते हम सकबै जरनो काठी ताकऽमे से कह ने रातिके राति केना कटै है से ओ भगवानके राम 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 करैत रहै छियै कथी कहियो भोरे उठलियै तऽ भोरे भोरेमे बेटाके कहलियै रे बेटा बड्ड हमरा जाड़ लगैए आब हमरा बुझाइए हम नहि जीबो आ जाड़े से हमरा रहि नहि होइ हब तब ओ कहलकै सोचिके कनि अच्छा रुक आइ हम जाइ छी तोरा ओढ़ऽ लागी आनि दिअ आब कहलकै तऽ आब देखो ने आब आनि देती तब ने लेबे करत की हँ आब देखो ने लतै गे भैया ये बड़ा सुंदर ब्लैंकेट है कते नरम है किन के लेलिए तऽ कथी किनबै नहि तऽ कतऽ मङ्गनी भेटी हैं है बड़ सुंदर हबे है ना हाँ अच्छा ठीके है आब जे है ना ल जाओ से बुढ़िया के जाड़ नहीं लगता है माय लागी लेलिए हाँ की बात माय ला नहि लेबै तऽ केकरा ला लेबै रे बेटाके अछैतमे आ मतारि जाड़सँ थर थर कँपै तऽ ओहन बेटाके तऽ डूबिएके मरल जाइके चाही ने। हँ माय, माय, कतऽ चलि गेली बुढ़िया गे? माय, माय, बुझाइया जाड़ है, कतौ खोती घोड़ा तपैत केकरो ये जाकऽ जाइ छियै वही आ मायके कभी के माय के तोरा लागी ब्लैंकेट आनि देलियो। बुढ़िया बड़ खुश होतै। आइ भोरे देखलियै थर थर कँपै छलियै। देखै छी कतौ कोन्हर होतै, एम्हर होतै कि एम्हर होतै? गेलियै तऽ अनबे करत की। हँ हँ हँ, अनबे करतै की आनतै? जा माँ, यही बैठल छै। हँ, आगि लग बैठल छी। जे तोरा लागी बहुत नीक ब्लैंकेट कीन के आनि देलियो। हे देखो, हमर बेटा भोरे कहलकै, आनि देलकै। केना नहीं आनि दियौ? जो लऽ लीहे। हाँ। आराम से जे है से बिछाना पर जाके हाँ। आ ओढ़ि लिहा, बैठल रहिए। ठीक। जाड़ नहीं लगते, एकदम गरम है। हँ हँ, देखिएगा। देखबी ही नहीं तऽ ले लियो, तोरा लागी तऽ देखते किया? तऽ जाइ छी। देखो, आनि देलकै। जहिना तो भोरे भोरे कहले है ना जे हमरा जाड़ लगी बेटा, हम मरि जाए, हमरा तऽ करेजा पर लागल माय, बुझले? ढौआ नहियो छलैया, पैंचा लऽ कऽ हम किन लिए आँय। हँ, हमर बेटा जुग जुग जीते। जो मतारी, जो। जाइ। जो, तपैत रहू आगि। ये तऽ आगि नहि तापब। अहाँके ढौआ हेबै तऽ एते मोट मोट स्वेटर कीन के देबै घरवालीके, हमरा न हेबै तऽ आगिओ तऽ तापब। ब्लैंकेट ओढ़ै छी कान्हा, मुँह बड़ चिक्कन है तऽ ई मर्दाबा है सठिया गेल। मतार ला ब्लैंकेट लेलकी कीन के, तते जरैया जतने है एकरा मतारी के। देखी ने, बचाबऽ गेलैए। ये देवी तऽ हइए नहि, हम लबू ने बजा कऽ। बूढ़ सूढ़ है ओ, कथी नया ब्लैंकेट ओढ़तै? कते बढ़िआँ पोराके बिछौना कऽ लेने है, पोरो से कुछो गरम होइ छै। ओहि पर तऽ कई रंग के गदला बिछैने है, एगो गदला में खोल लगैने ओढ़ैए। बूढ़ सूढ़ के जिंदगी तऽ एहने होइ ने। आ हमरा घरवला के रहै छै नया नया ब्लैंकेट तऽ स्वेटर तऽ जूता तऽ मोजा, एक्स्ट्रा खर्च करैत रहतै। तऽ नया ब्लैंकेट है ई, तऽ हम ओढ़बै, सिरक में साटि लेबै, आरो गरमा के पड़ल रहबै, मुँहे झरका देबै झरकल ही के। ब्लैंकेट ओढ़िए कहना तऽ जाइ छी, खाना गरम कऽ दियौ, कहूँ अती तऽ खाय लए मांगती। ए हमर बेटा आइ तऽ ब्लैंकेट आनि देलकै। आइ तऽ हम बड्ड खुशी छी। जाइ छी देख केहन ललकै, केहन निमने लाइने होतै कि। हमर बेटा है ने, हमरा बड्ड मानै छै। हे भगवान, हे दीनानाथ, हे जानकी, जिंदगी दिअ हमर और ओकरामे चलि जाय। हे दीनानाथ, कतऽ धयने है? न है, कतऽ धऽ देले है? हे जानू हमरा घरमे धऽ देने होते। जाइ छी हम अपना घरमे ताकऽ। जाइ छी कनियाके पूछऽ, न है ये घरमे? कतऽ धऽ देलकै? कनिया, हे कनिया, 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 कहाँ गेलै? खोजैत रह, हमरा कथी जाइ, हम तऽ धऽ लेलियै। हे घरे नहि छा कनिया? ललकै तऽ कतऽ है? ब्लैंकेट ओढ़े वाला मुँह कान होइ छै कि अहाँके मुँह कान है जे अहाँ ब्लैंकेट ओढ़ब? तऽ हमरा मुँह कान नहि है तऽ हमर कथी बानर के मुँह है? बाजऽ तऽ अयबे नहि करै छी अहाँ, तऽ बजै छी से हमरा हँसी लगैए, ब्लैंकेट कहै छी। तऽ हँसी लगै छौ तऽ नीमन बात नहि, हमरा दा। नहि देब। कथी के देब? नया ब्लैंकेट अहाँके देब? हम साटि लेली सिरक में। तू साट फाट कतू कर, हम लेबे करब, हमरा देखा दा, हम देखबै। कहि तऽ देली नहि देब, तऽ अहाँ कथी देखब? चिकन है तऽ देखा दा ना, हम देखबै। कहि तऽ देली रगरानी करू, अहाँके नहि देब। अच्छा, केना नहि देबा से देखो। देख दे, कहि दै छी हमरा घर में नहि जाउ अहाँ। केहन हाथे गोरे छू देब हमरा बिछाना के। देखी ते कोटी विचार नहीं लगै छै। देखी, हमर बेटा बलाई कट ललकै, हमर बेटा बलाई। ला अली। हट, तोरा नहीं नहीं, देबो। ब्लैंकेट ओढ़ नहीं लेबो। देबो तोरा, हमरा मार नहीं कर से कह दे छियो। छोड़ब कि नहीं छोड़ब अहाँ? नहीं छोड़बो। छोड़ू नहीं। नहीं देब। छोड़बो। एते सुंदर नहीं ब्लैंकेट छोड़बो। हम अहाँके दै छी। नहीं छोड़बो, हम नहीं छोड़बो। छोड़ू। ला। जाउ ने, हटू हटू हटू, जाउ। ले लेकिन, ले लेकिन, एखन जे छूट ना तोड़ देबो, ला। नहीं देब। ला। अहाँ छोड़ब कि नहीं छोड़ब? नहीं छोड़बो, नहीं छोड़बो, नहीं छोड़बो हम। वाह हो। छोड़ू छोड़ू छोड़ू। तोरा कोरी फुट जतौ तो, हमर बेटा दाना ले ले तो कोरी फुट जे जतौ। अहाँके गाड़ी से कथू नहीं होते, हमरा गाड़ी आबै तोरा छै। लकवा दऽ लेतौ। हमर बेटा आइ देलक आ छीन लेलक। तोरा बाप के अथी हो गे, गे तोरा मतारी ला ले हो गे, कोरी फुट जतौ, तोरा लकवा धऽ लेतौ, तोरा की से की भऽ जतौ। हम जाइ छी बेटा के कह, हमर बेटा, जाइ छी, हमर बेटा ले लका छीन ले ले। हा, तोरा भला नहीं होतौ, तोर मताई नहीं निमन होतौ, तोर भौजाई नहीं निमन होतौ, तोर बहिन नहीं निमन होतौ। कोर फुट्टी, हम जाइ छी बेटा लग कह, हमर बेटा कतऽ है कतऽ नहि। कर फुट्टी, छीन लेलक हमरा बेटा के आनल। आइ हम जाइ छी कह, तोरा की करतौ की नहीं। कथी भेलौ? छीन लेलकौ आ बोला कोटा मारबो केलक, गिरा देलक, पटकि देलक। ब्लैंकेट लागे। हाँ, छील के भाग गेलौ। कहन कहै छी तोरा मुँह कान हौ, तोर मुँह बानर लेके न हौ, तोरा मुँहे न हौ। बल कहे अबै छौ नहि किछो नहि, कथी कथी हमरा गाड़ी दैया बा। तो चुप, तो चुप, ओकरा देबऽ पड़तै ब्लैंकेट। हम तोरा लागी कीन के ले लियो, तोरा नहीं देतो? तो चुपचाप रह, हम जाइ छी, कनिका देर के बाद आ। अच्छा। ठीक है? अच्छा। केना नहीं दै छी ब्लैंकेट? अच्छा, आब जाइ छी तऽ बहुत सबक सिखतै, आब देखी न। रमूल वाली, रमूल वाली, रमूल वाली। हम बुझी छियै, बुढ़िया होती झगड़ा लगैने, तै लए हल्ला करै छै। ए तऽ हमहूँ आइ चुप नहि रहबै, छोड़बै नहि, आइ झगड़ा करती ताइ। घरे नहीं छी रमूल वाली? की बात, आइ अहाँ कते सुन्दर लगै छी। केला, हम सुन्दर नहि छी से? अरे बाबा, छी अहाँ सुन्दर। अरे हमरा नजरमे अहाँके छोड़ि के के सुन्दर लगतै? कोइ नहि सुन्दर लगैए, बुझलियै केना? ब्लैंकेट गरम है? हँ हे, बड नरम है। है ना, नरमो है आ गरमो है, हैं? आब तऽ एको रत्ती अहाँके जाड़ नहि लागत। ना गतैया, साटि लेने छियै, एते गरम रहलै यऽ, हम तऽ भरि दिन वहीमे छी घुसियायल ने। ओहिमे? हँ। बहुत नीक है। दूगो ब्लैंकेट किनलियै। दूगो ब्लैंकेट? तऽ एगो कहाँ है? दूगो किनलियै आ एगो अहाँके मायके दऽ एलियै। हे भने दऽ एलियै, बड निमन कैलियै। हम सोचिते छलियै जे जाड़े कुछो मायके कीन के दऽ अबै, ताले अहाँ दऽ अयली। एते जाड़ हे, बड़ जाड़ लगै होतै हमरा मायके। आ देखियौ, हमर तऽ मुँहके बात अहाँ छीन लेलियै। बड जाड़ होइ रहलै तऽ हमरा मायके भने दऽ अयली। हँ, अहाँ मायके बड़ जाड़ होइ रहलै नहि? हँ। तऽ तेहने जाड़ हमरो मायके होइ छै ने। अहाँके मायके जे दऽ एलियै तऽ कते खुश भेलियै, चेहरा खिल गेल। आ हम अपना मायके देलियै तऽ छीनके घरमे धऽ लेलियै। आँय रे, जेहने अहाँके माय तेहने ने हमरो माय। केहन छी अहाँ यौ? जब माय हाथमे लऽ लेने छलियै तब केना छीनलियै, उठा कऽ पटकि देलियै? मतलब एको रत्ती अहाँके अकील विवेक बुद्धि नहि है। धत्, ये केना कऽ छीनल भेल अहाँके हमरा मायके हाथसँ ओ ब्लैंकेट? एको रत्ती अहाँके माया दया नहि लागल? स्वार्थी आदमी। हम तऽ सोचै छलियै जे अहाँ सुन्दर छी, लेकिन आब बुझै छी अहाँ छुछुन्नर छी। कहलकै से आ ओकरा पटकि केना देलियै, गिरा केना देलियै? आँय, स्वार्थी आदमी कहींके। ओहन बात नहि बाजू। कनी देर ला हम स्वार्थी भऽ गेल छली, हमरा माफ कऽ दू, गलती भऽ गेल। अरे, माफी हमरा से नहीं मांगू, माफी अपना साउस आ हमरा मतारि से मांगू, बुझली कि नहीं? काहे माय? अब अहाँ मारली, आब कतऽ गेली, कतऽ गेली? ए, जेहने अपन मतारि तेहने दोसरोके मतारि होइ छै। एको रत्ती अहाँके विचार नहि लागल हैं? माय, कनी देर ला हम स्वार्थी भऽ गेल छलियै। क्षण घड़ीमे अहाँके कते दुख दऽ देली। हमरा माफ कऽ दू, हमरा से गलती भऽ गेल। हम जाइ छी, अहाँके घरमे ब्लैंकेट धऽ दिअ। अभी छोड़ि दऽ, साँझमे दऽ दिअ। कतेक महान छी अहाँ। हम एतेक बड़का पापी भऽ गेली जे माय पर हाथ उठा देलियै। रे, हम महान छी तऽ अहूँ महान बनू। महान बनऽके लेल कर्तव्य करऽ पड़ै है, एना स्वार्थमे डूबल नहि रहऽ पड़ै है, बुझली?